साइकिल मांगि के अनने छी। आ देखी साइकिल, देखी साइकिल। हाँ यार। ये फटलहवा काका से मांगि के लिया। बैठ जा, बैठ जा। बैठ। बाबू हे भगवान, नैया पार लगा दिया। हाँ यहाँ ठीक। चलू चलू ना। हम सिनेमा देखा आ सैया संगे हम गे गे करी किया। हाँ यहाँ ठीक। आ जइबै हम सिनेमा देखा सैया संगे हम गए, जइबै हम सिनेमा देखा सैया संगे हम गए, सैया के झूलबिया देखे उल्टे पुल्टे मान गए, सैया के झूलबिया देखे उल्टे पुल्टे मान गए। बाबू गे चोट लागि गेलौ। बाबू गे उठना उठना उठना। बुझाया टांग टूट गेलै। टांग टूट गेलै बाबा। ओ मैं साइकिल के पंचर सटा वाला 5 रुपया ना बस संग में, तोरा टांग के प्लास्टर कतऽ से करब हम के? अब हम केना कऽ के चलबै आइ? केना कऽ के? सार जे भेलिया ई साइकिल के वजह से भेलै। ई सार साइकिल के हम ये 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 हमरा कुछो नहीं भेलै। देखियौ ने हम कते नीक छियै। कल यहाँ साइकिल के तोड़ै छी। गे छगल भगल वाली, अभी देख लिया हमर टांग टूटि गेल। बुझि गेलियौ, एके मतलब तोरा साइकिल में मन लगियो ना? हाँ ये। आय हाय हाय, अही अता पता हम मरै छी। सुनू ना। कथी आय? अगाड़ी बैठू। अगाड़ी? हाँ, डंडा पर बैठू, गिरबे नहीं करब अहाँ। आय आय, ई अगाड़ी में बैठबे कोनो मुँह फुटि गेलै तब? केना मुँह फुटतै? ई घर वाला घर वाली जे टकराही ना, हाँ, तो मुँह नहीं फूटे है। तब प्रेम बढ़ी है। गिरदैया गे। बैठ जाओ। हाँ ये। भगवान बचा लेला कर गया। हाँ यहाँ ठीक। आ अगले सीट सैया मोरा आ हैंडल सटल हम गे, आ सैया जी पैडलिया मारतो पैडल हाँ ये। घंटी टना टन गे। बात बुझलिए? हाँ ये बुझ गेली। चलो चलो। हाँ अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गए, अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गए, सैया जी पैडलिया मारतो घंटी टना टन गए, सैया जी पैडलिया मारतो घंटी टना टन गए। सखी हे आई ताराबती लगो बेटी संग जमाइया ताई बेटी संग जमाइया ताई भुजाबाई लोला सखी हे आई ताराबती लगो। गाय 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 पता लगा ले। हमार समझी कहने रहे जे हमरा बेटा के ओल आ परोड़ बड़ चिकन लगैया, परोड़ दियादनी दऽ देलकै या ओल छलैया बारिये ने गई दैया ओकरे छप्पन व्यंजन बनेलिया। हाँ रुका वाला बात नहीं है। 6 तरुआ 9 भुजुआ बनैने छी, दूध अनने छियै, चाय पिएबै, दही अनने छियै, खिया पिया कऽ तकरा बाद सेवा सुचिरखा कैला नहि करबै, मानदान नहि करबै मेजबानके? खाली मेहमान आबि तऽ जाउ, आबिते देरी सीधा धिपले धिपले देबै खाइ लए, खाली अतै आ बस भऽ गेलै। कहाँ आयल या बीचमे मर्दबा ने चलि अबै हमरा ओकरे। आँखि फूटि गेलै। आँखि फूटि गेल? गई my गई गोर लगै छियौ। My गोर लगै छी। अनेरुआ जनमल कहीं के ओते जोर से चलै छै साइकिल। कहलियै my कसि के लागि गेला? कसि कऽ तऽ डाँरे ने लागि गेला चोट। उ बात है कि अब ब्रेक के नहीं निमन से लगलैया। तऽ ब्रेक बनवा लिअ चाहे ना, बावला ढौआ नहीं है। केना कहिए दोसर के साइकिल में खर्चा केला करू। बड़ी जोर से चोट लगा देला। अच्छा छोड़ू कोनो बात नहीं, मेहमान छी छोड़ि देलियै। हाँ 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 मेहमान। हाँ केना है हाल चाल ठीक है ना? हाल चाल? हाँ पहले तो जेहन तेहन, आब ससुराल में एलियै चकाचक छी हम। बढ़िया छी ना? हाँ। आ माय बाबू सब ठीक है? My my बाबू हम कह दै छी हमरा बारे में पूछू, हाँ। अहाँ अपना बेटी के बारे में पूछू, लेकिन हमरा बाप मदर के नाम नहीं लू। हमरा लागी हमर बाप मदार पूरा खानदान मर गेलै, अनाथ भऽ गेल छी हम। नहीं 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 नहीं, ओहन बात नहीं बाजू गई, बड़ गरमाइल हो गए मेहमान। छोड़ू, सब बैठू अहाँ ठंडा। हाँ। कुर्सी पर लू या बैठू। बैठू ना। कहले माय। हाँ। पंखो नहीं छै लगेने। कथी कहू, पंखा लागल छलैया, कंडेंसर छलैया बिगड़ि गेल। आ यहाँके ससुर 17-18 गो ईंटा गेट के गेलै कंडेंसर लगबा, गोर टेढ़ भऽ गेलै, हम बिखे उतरबा देली। अच्छा कोई बात नहीं, अब हम अयली ना। हाँ। तो हमरा लागी एसी लगवा देब, कैला कि हमरा गर्मी बर्दाश्त नहीं होइए। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। गे छौड़ी गे, केहन भऽ गेलै गे? कथी भेल? गे एने एने बेटी के कहै है दीदी जे जीर सन छली जमाइन सन भेली आ ससुरा गेने गिरथैन सन भेली। जहिया से छौड़ी ससुरा बसलै आइ गे, एको बाजी मतारि नहि याद अबै छलौआ। तो गे फोन करे छलियो बाबू ला, तू त खाली घरे घरे छिछियाते फिरे छले ग। गे झूठे का तोहरा बाऊ हो आगि लगाउन, बुझला? या अखन के अवस्था है हमरा दोसर से भाग के बतियाई के। हमरा लग रे मोबाइल नहीं दै है बालू, तो केकरो लग में मिस कॉल मारि देबही या अपने लग में रखी। ओ बात सब छोड़ आ जा बौआ। कथी माई? आ जा, सास ननद मानदान करै है। हाँ माई गे। हाँ। सास ननद तो हमरा बड्ड मानै हौ। बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। मगर हमर दियादनी हाँ। हमरा फुटली आँख नहीं सोहाई। कैला? गई हमरा देखो नहीं सकय, जो हमरा देखतौ त मारत ताना मारतू। आ या सास ननद मानै है त दियादनी के माननाइ जरूरी है। कोनो बात नहीं, एना कर। हाँ। मेजमान के चालि चलन आइ काल्हि बड्ड खराब भऽ गेल। कथी गई, कथी कलको गई? सुन न केलको वा कथू नहि गयो, अबै हुआ तोरा पटकि जाइ। एहि बाजी कही। हाँ। जे ओहिना जेबै तऽ माय छोड़त नहि। 6 तरुआ 9 भुजुआ बनेने छियै बेटी बड़ शौकसँ। हाँ। कहिया ई मेहमान के खा लियला, नाश्ता कऽ लियला, चाय पी लियला आ तब जाइ लए, अखनी जाइ लए नहि कहियो। हाँ। गई माय गई ये। हाँ। ये देखियो ना माय कथी कहबा। हे बुझ गेली हम। गई गई ससुराल रहली है आ अबिते मातर अहाँ के माय अहाँ के नाम पर 10 कट्ठा जमीन लिख देलक। करही बाने तन पहिने पूरा बात सुनबो नहीं करे है। तो कथी? ये माय कथी कहलक? कथी? मेहमान के कथी कहिन? हाँ। खाना पीना खाना उना खा लिया लागी। हाँ। आ तब जाइला, भुखले नहीं जाए लागी। कथी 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 खा के चल जाए के लागी? हाँ ये ये कल को खा के चल जाए के लागी। ए कोन चौक से मार चला कतौ को हंसलैया तोर मेहमान अहाँ मन जरा कऽ माय दऽ एनी आउ, एनी आउ ना। कथी? अहाँ बातें तेना के लिए। कथी? हम सब ना हाँ। खा के जाइला नहीं जी आयल। मतलब? मतलब हाँ। अये घर जमैया बन के रहल आयल छी। कह दैया हाँ, या जमे दिना घर जमैया बन के रहबै। हाँ जिंदगी भरि। नहीं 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 बाबू गोर लगै छी, गोर लगै छी। लू धरू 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 धरू, जहिना एलियै तहिना चलि जाउ, गोर लगै छी। आँय? बाबू हो बाबू हो, मेजमान के जमाई के भार के उठा सकैया? गई माय गई नहीं रह देबी गई। गे बेटी, गे बेटी हम कमजोर छियौ, मेहमान के भार नहीं उठै। ओ बाबू। आँय गे, गे मेहमान के भार मिथिलांचल में कहियो तरुआ भुजुआ देबै बड़ चिकन खेतै, या कहियो सागे भात रहतै तऽ मार कुन के गरियाइ तऽ हम नहि रखबै। गे माय। हाँ। तब तोरा जमाई के आदत तोरा पते न हो। कथी? गे अइला नूनो भात खैतू नहीं? हाँ। हाँ त काकी सब लग जाय तू कह मांस भात खैलिए। हाँ काकी सबके नाक रहबे नहि करतै, चुपे चापे चलि जो अपन घर। कथी कहियौ? कोई चल जाए आब कथी करबी, चलू ना। कोन मुँह से जेबे? आय बाप मताई जोरे हम झगड़ा कर लेलिए, अब तू हमरा भौजाई के झोटा पकड़ के पोटा बाहर करके जे मार लिया, कोन मुँह से जेबे केना करके? ये आप कथी करियै? सुन के छियो केहू ना करके तो हमरा मताई के मनो रहो तो परतू आइया गे। हो ये हो गे। चुप ना मटकी वाला my my गई के ये त या ना कथी? ई देखिए हम दुनू परानी ना तोरे निक के लागी अइलियो हुआ, तोरा एकोटा बेटा नहीं हु नै त बेटा के फर्ज त निभैतो तोहर जमाई। सुन कहै छियै तो अखन धिया पुता छै, बेटा के फर्ज के निभबैया? बेटा कथी करी? जकरा एगो बेटा रहै है ओहो आगि लऽ कऽ आगे आगे जाइ है, काम अबै है? काम तऽ समाज के बेटा लगै है जे चारू रहै कन्हा पर लदने। आँय आ एगो बात समाज बड़ी टाके है, हमरा ओहन जरूरी नहीं है। हमरा दियादनी के बेटा है, हम ओकरे कैला ने कह चलि जाउ नीमन से नीक के गई लागे। नहीं रह देबी। गई तो कते हमरा बेकल्ला भेल छै भाई, यानी सुनता कथी? अहाँके तोरा लाख बाजी कहै छियौ जमाई के नहीं रखबै तऽ बात नहि बुझै छी। यदि रह चाहै छै ने तऽ कान खोलि कऽ सुनि ले। कथी? जमाई बनि कऽ रहतै मेहमान। हाँ। तऽ एके दिन पठा देबै। रह के है तऽ कही बेटा बनि कऽ रह, बेटा बनि कऽ रहतै तऽ जिंदगी भी रखबै। बेटा बन के? हाँ। ये सुनू ना। हाँ, कथी कहलको? ये हमर बात मानबी ना यहाँ? के सब दिन तोरे बात मानै छियौ, बोल ना। ये माई कथी कहलक या? हाँ कथी? देखी जमाई बन के रहतौ। हाँ। तो कही अखन ते खा पी के चल जाय लागी। हाँ। हाँ। आ बेटा बन के जे रहतौ त जिंदगी भर रखबौ। कथी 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 मतलब जमाई बन के रहबै? हाँ। तो नहीं रह देते। नहीं। आ बेटा बन के रहबै तो जिंदगी भर रखते। हाँ ये रह जा। गे कर गया गे तोरो मतलब के दिमाग नहीं हो। हाँ ये नहीं रहबै यार। तो हट।